हेलो, जय श्री कृष्ण, राधे राधे, जय माता दी। केहन छी अहाँ सब? आशा अइ जे बढ़िआँ हेबै। तऽ माताके पूजा अर्चना चलि रहल छै, चैत नवरात्रि चलि रहल अछि। तऽ अहाँ सब माताके जरूर आशीर्वाद लऽ लिअ आओर दर्शन कऽ लिअ। माता अहाँके सब पर अपन आशीर्वाद आओर अपन दया जरूर बनेने रहथि। माता रानी सब पर कृपा करथि आओर माता रानीके आशीर्वाद सब पर बनल रहए, सब पर, बाले बच्चे जतेक छी सबके पर माँके आशीर्वाद बनल रहत आओर सङ्गे हमरो माताके आशीर्वाद बनल रहए, से मातासँ इएह प्रार्थना करै छियनि जे माता अपन आशीर्वाद हमरा पर बनेने रहथि, हमरो बाल बच्चा पर बनेने रहथि। तऽ माताके पूजा परमे विशेष लोक पूजा पाठ जप मन्त्र सब केलक, जकरा जे श्रद्धा होइ छनि, जतबे होइ छनि, अपन भक्तिमे सब लागल रहै छथिन आओर माता रानी अपन कृपा सब पर बनबै छथिन। तऽ आशा अछि जे ई वीडियो अहाँ सबके जरूर नीक लागल होयत। तऽ एक गो शेयर आओर सब्सक्राइब जरूर कऽ देबै आओर जे पहिलेसँ केने छी हमर वीडियोके, हमर चैनलके, हुनका सबके बहुत बहुत धन्यवाद।